लागे कथी? चाय वाला पैसा नहीं देलको, दूध देलिए बुझली। हाँ। आ कहलकै पैसा परसू शुक्र दिना। आइ केना देलियै या? कहलकै आइ पैसा नहीं छै। नहि छै तऽ दूध केना के लेलकै या? तऽ दूध लेलकै तऽ उठौना लै छै तऽ आब उठाना नहि छै। कनि दू दिना अगाड़ी दू दिना पछाड़ी दै छै ना। हाँ। कहलियै हौ खैर एक पसेरी लेबै, लाब एक पसेरी खैरे छै, ओकरा नहि देलकै। जिया के ओकरा रहलियै कि हौ कला चलो के रहलियै हमरा केना कहला हा? आ धान काटै लए नहि गेली? हे धान काट हम केना जब तोर बहु सब तऽ हम जब हम सकै छी। आ फेकना के बहरिया ओहो ने गेला। ओहो ने गेली। आ हमरो कनिया ना। हाँ, दुनू ने गेली, दुनू वही विचार कर हम ने जबै तऽ हम ने जबै ना घूमै। आ राम भरोसा हिंदी होटल जे चलै छै से कतऽ से एतै? से अतै तऽ से कहब ने तो। आ तब हमरा ए घर अंगना में रहैत नहि नीक लगैया। तऽ नन्द रहैया तऽ जाम ने होइया, जाय ना जाय धान धान। खेत में धान झड़ै छै, भात कतऽ से एतै, भोजन कतऽ से? खत कतऽ खाइ जा के जाय ना जा दुनू बौनी। आ तोरो जाना चाही ना। हमरा सकै छी हम जब ई भोरे भोरे ई बुढ़िया आ ई कगल ना कगलनिया सब है, एकरे सबके कर कर से ई घर झोपड़ी पट्टी। हां, भले खाइ पर। तोरा तऽ हरदम घरे के समस्या रहे छै, पेट जे भरे छौ ना। हाँ, हाँ। आ ई लिपस्टिक आम आ लीजी जे लगबै छी। इहे आनि देने है, इहे तोर आनि बाप देने। आनि देलकौ? हाँ, हमर बाप ने, तोर बाप आनि देने। खेत में धान झड़ै छै, तू एने बैठल छी। हम नहीं कटबै, उ कटोगे ना जे एगो घोग वाली आयल है, हरदम लिपस्टिक दैल के आ एना कर रही बैठल, घोग देख लेती। हम नहीं लगतौ? जेबै। ओहि घर अंगना में मन लगतौ? केना मन लगतै? है जो ना का काटले धान। ई जब ना काटला धान हम। ए हाथ चमकबा ढाइए देबो अखनियो। मार तखनी, मार तखनी, देखबै छी अखनी हम। हाथ छोड़ छोड़। ई बुढ़िया है काल। हां, काल यही थे से हम तोरो कराय देबो। मार तखनी। मारो। हे देख, ई देखो, ओकर मतारी के समझा लो न तऽ हम अखने कहि दै छी हम। ए, एकटा बात कहबै। हे। तामस नहि, धान खेत में झड़ै छै, धान काटि कऽ जे नहि एतै तऽ चाउर कतऽ से एतै? ई जाउ ना, हम नहीं जाए वाला हे छी। तो थैया देखै छी? हम देखबू तऽ। देखबै छी कि हम। हे देखै छी, ये देखिए हे। मारते मारते हम सही कर। बुढ़िया के ठैया के रखत बचा के तऽ कहि दै छखिन ते हम। कथी कहली? हे। अबे तोरा सन न टीन घर वाली जे लोक के रहतै ना, हाँ, हाँ। इहो झोपड़ी तोपड़ी बेच कऽ चलि जाइत रहतै। आ तोरा में तार बेटा सन कंगल निया कंगलवा रहती ना तऽ जे झोपड़ी से उड़ जतो हवा में। हवा में उड़ जाय, हवा में। पेट भरे छै ना। अबे हाँ। खा के भैंस जकाँ मोट छियै, ईठना के अंडना। नहीं नहीं, तोरे खा के हम- अरे तऽ तो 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 नाना के खाना छा। हाँ, खैने छियै तोहर नहीं, अरे अपने बना फकना के। रे। आ, की भेलै भैया? खेत में जे धान झड़ै छै, खेत धान काटै ले जे सुतले छै अखनी तलिक, एना बाबू के फैक्ट्री छौ। हम नौकर छी भैया ना। अखन केना जेबै, नहि बुझै छ? सुतले कनिया रहतै मना खाली। करैत रहै छै अखन जाइ से। देखलियै? ना सुन ले। भैया के अखन नया नया बियाह करै छै, कनिया कहै छै नहि जाइ ले, तऽ केना चलि जइयै अखन? नया कहू तऽ। नया बियाह के नहि तऽ भातो खेनाइ छोड़ि दो। अहाँ भौजी छियै ने करै लए, अहाँ या भैया छै ने, ई सब करते ने भैया भौजी मिलके। हाँ, नौकर छियै एकर। नौकर नहि, नाना हर लए कऽ 13 हर। हाँ। हे की करबै तऽ नहि मानै छै ऊ तो भोजा। ई दुनू घर वाला घर वाली जाओ धान काट, हम नहीं जेबै। एना हम किया जते- बजै छै भौजी अखन? अरे बाबा, अते दिन हम ही भैया कटलियै, आब ई सब ए महीना करतै ए बेर ने। तू कहला, अगिला साल जते खेती हेतै सबटा हम कऽ लेबो। अरे मैं के गे नहि? जे जहाँ धान छौ खेत में लगल ओकरा फाँटि दै, आधा हम काटबै आधा ई काटतै। आब ओना काम गुजर चले वाला नहि छौ, अहिना में हेतै। भैया अबरी कऽ ले ने हो, की भऽ जेतै देखै छह? नहीं ये नहीं। धान जते खेत में लगल छै सबके फाँटि दै तू, बुझली? हाँ। आधा ऊ काटतै आधा ऊ काटतै। हम नहीं कटबै। सुन ने भैया, हम काटबै। सुन ने हाँ भैया। तऽ ई काटू आ अबरी नहि बुझियौ। फाटक ने, अगिला साल फाटि लिहक। से सब नहि हेतौ। आब की करबै सका? ओहि घोघवाली के कहू ने जल्दी धान अखन नहि काटे। जेतै के, कनिया मना करै छै, कहै छै अखन नया नया बियाह कऽ के आयल छै, अखन नहि जेतै। चुमकी वाला। देखै छी भौजी केना करै छै, देखै छी? भौजी नीक बात कहै छै तऽ केना करै छै भौजी? की कहतौ तोरा बड़ बैठल रह, रसगुल्ला आनि देतौ तो खा ले। घर वाली तू बियाह केलक भैया तऽ भौजी तुरन्ते चलि गेल छलै खेत में धान काटै ले, हैं कमिया? तोरा याद नहि छौ से कही ना अखन। हमरा आर बना मैं गे। जाइ छौ तऽ मैं आब ई सब मिला रहत। अगे पहिने दुरागमन होइ छलै ना, दुरागमन। ए बुढ़िया, बजबो ओकरा घोघवाली के बजबो। छोड़ि दे ने, धान सुतल काटे छै अखन, छोड़ि दे भौजी, ओकरा नहि तंग करियौ, सुतल छै अखन। अखन ते 70 गरम कऽ देबै अखने आ, एकरा हम, सुतल छै हैं। ऊ या एकरा दिन में कचक उठै अंडी के तेल लगा के गोर में रहती सुतल, आ हम सब छी उठि जेतै ने नौकर। 1.5 घंटा में अपने उठि के आबि जेतै भैया। देखै है ए बुढ़िया, देखै कि नहीं? हाँ, देख गए। बजबू का? आवा ना, आवा ना। कथी भेल? कथी भेलैया मेथी भेलैया धान काटे जाओ खेत में हम नहीं जेबै धान काटे आ केना नहीं कटी त खा दी छै एकरा हम केना कटी से हम हमर देखै बाप माता छियै? रही ने एहि घर में पठेलकै या हाँ तो बाप मादर की कहलको वो तोरा है माल काहे नहीं बने रे ना हां गोर में तो भैया, तेल लगा के वाली। सुतल। 2 दिन त भेलै बियाह के अखने चलि जेतै धान काटी हम ले नहीं जेबै धान काटे हम पढ़ल के माता पढ़ल के लिखल के बाप माता हाँ तो पढ़ल के जो ना दी टावर पर चढ़ के हेलो हेलो कर दिया उहे त खाली भैया। रही मोबाइल में बिजी रही भैया बड़का पाई वाली हम के नहीं बेटी जेबै के मैं हम जाइ छो भरत भैया के आने ला धान जते खेत में लगल छो तकरा फाट आय हमरा 1 2 3 फाटि दे हाँ, फाटे देते सएह बढ़िया रहते तऽ फाटि देबौ तऽ बुझले तऽ ई भऽ गेलै तोरा हँ 10 कट्ठा 10 कट्ठा ई तोरा भऽ गेल ई पछवरिया है तो पछबरिया हम लेबै पछबरिया तू लेबही हाँ, जेठो हम लेबै लेबै। ना नहीं नहीं हम लेबै। नहीं पछबरिया हम लेबै मैं आगे हम लेबै कह दक भैया वो भौजी के बात नहीं चलता एहिमे एकरो बात नहीं चलतै हाँ। कहै छै एहिठिना काना छै रे हम लेबै एहिठिना काना छै के तू ए खाय में बरबै रे हगै में डेढ़िया हाँ। एकरे कहै छै ई काम नहीं करते मैं मुंह में के लाली मैं जे हम अपन अलग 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 रहते तऽ अलगे काम करते मैं जे कहबे से सही है तऽ कहि तऽ कहै छी तऽ ई छै ई छै बढ़िया कहै छै कथी ना हम तऽ बिसरि जाइ छी तुरन्त रामलाल रामलाल बेटो के नाम बिसर जाइ छै बुढ़िया बिसरि जाती ओकर फेकना याद रहे हमर नाम सबके बिसरि जाइ याद नहि रहतै फेकना के नाम मत जीता हमरा बेसी मालिक तोहर हमर नाम बेसी याद रहै छै बुढ़िया आ बुढ़िया ई 10 कट्ठा जीविका के छोड़ देलियै ई 10 कट्ठा हमर हाँ, ठीके छै मतलब जिंदा रहबै तब तक उ हाँ। 10 कट्ठा पर अले, ई मुँह बढ़िया मार के गेलै बैठल। मैगे आब अपन पर खेत में धान काटे ले जो हम हमरा खेत में पड़ले रहते हम कहियो नहीं जेबै जे तोरा मन जो से कर हिया 10 कट्ठा ओकरो दऽ देलकै 10 कट्ठा अपना आ 10 कट्ठा है बुढ़िया के मारि के अपना नाम पर करा लेब ने के मारि देते अपना तू चाहे छी सीधे साधी जेल में चल जा आ हमरा एकदम अकेला खड़ राज हुआ हाँ, तो मैं जो आगे नहीं बेसी जता सेवा मरे करबै, कतऽ बुझलियै बेसिए नहीं है अहाँ के तो अहाँ बेसी बुद्धिए सेवा नहीं करबै है तऽ मैं अही नाम से लिख देत अपने और के नाम से बुझलियै ना हमरा नाम पर कऽ देबिए कुछो नहीं देते एकरा नहीं देखैत से सब रहबै। नहीं है तू हमरा नाम पर कऽ मौगी दे के नाम पर जमीन नहीं दै छी हम वो हमरा बोलो। नहीं सिखा तोरा नाम पर हमरा नाम पर नहीं कऽ तोरा देबै बेसी सेवा करतो तऽ कऽ दिया चल धान काटे ले चल कऽ देबी ना चल कर आ नहीं कर धान काटे जाए चल चल चलू अपना और जौन से कटा लेबै अपना और नहीं करबाक छै जौने करतै सबटा चलू हाँ तो करते तो करते चलू चल तू जा काटा दियो अरे अपना और वही ठिना हाँ, अपना और मेहनत कटबै नहीं कर। तऽ जा दियो कटब नहीं तऽ चलू अपना और से चिंता नहीं करू लेबर के करै छी बुझलियै लेबरे से सारा काज करवा लेबै ओकरा और दुनू भैंसलोर जकाँ नहि जेबै अपने काटै लए चलू